राम राम सीताराम आ बाबा हो बिराजय उड़िया देश में। जाइ छियै आइ तऽ पूरा कोला रोपि कऽ अबै। देखिए इतना ये दिन है रोपे के, काल्हि रोपि कऽ गेलियै, बुझाइ छै पूरा धान सब लागि गेल है। लगा के फेर लवली धान रोप चलल पगली, लगा के फेर लवली धान रोपे चलल पगली। हाँ, हम फेर लवली लगा लगा के जाय चाहे बिग कटर मेरिक लगा के जब तोरा बाप के की जाय छौ? ये हमरा बाप के की जेतै? उहे त की हाँ? जाय छौ, किया करे छौ, फटै छौ? भिखारियो आदमी जे शाहरुख खान वाला कपड़ा पहिर लेतै तऽ की ओ शाहरुख खान बनि जेतै रे दोस्त? हाँ। एगो कहावत में नहीं है की? जे कौआ केतबो ऊ अपना पर रंग लगा लेतै, ओ हंस बनि जेतै? क्रीम लगेतै, साबुन लगेतै तऽ। नहीं त लोग के मन से की कि हम एनते रही फटले पुरान पेनही। देखै छी केतबो खेत पथार करै छै, केतबो काम धाम करै छै, त हमर साय एक से एक साड़ी सब पहिने ला देने छै, हीरोइनो सब के नहीं होतै। हाँ, केहन हाँ। केहन कपड़ा लत्ता, तोरे केहन एकटा फैशन स्या हुआ स्या के तू ही एकटा बहू छी। तब जे हमरो बियाह होतै तोरो से सुंदर देखी हमर बहू एतै, इंदर के पड़ी एतै। तोरा नहीं तऽ नहीं लिपस्टिक लगा के एक तेल तऽ लबी लगा के छुछुआइ तऽ छी, धान बौआइ रोपै छी लए। आ कहाँ दूर बौआ तऽ इन्नर के पड़ी कहलकै कि एक से नहि? एक रहते। तऽ छुछुआइ छी आ बहू कहाँ दूर इन्नर के पड़ी। कहला छुछुअबै कहिला? आँय? तऽ यहाँ पर कथी करै छही? कथी करै छियै? कथी करै देखै छियै, बैठल छियै। हमर कथी खेत करै के छियै? पर बैठ के तू कथी करै छही? तोरा नहि तना ना हमरा के काज धाज है, अपना घुमै छी फिरै छी, एनाहि छोड़ा तऽ मारै देख छी। देख के सिहेबी, हमरा देख के तऽ पूरा टोला पड़ोसा के मौगी मर्दा के सिहाइ छै। आ तू सब कथी कहै छै? नहि गेल हे, हमर गर्लफ्रेंड के देखने छी नेंगरी छोरी के केते सुंदर, बाप रे बाप रे बाप। रोड पर निकले तऽ बाप छौड़ा रे, सब पीछे भऽ जाए। आ एकरा तैयो हमरे देख के करेजा फटै छै। ई जानबूझ के रुकलो टोकेला अपना आर के बात। टोकेला यहाँ छियो ना कि नचा के धऽ देबौ, बुझलियै? ए जो जो बुझलियै नहीं हमरा? हमरा सहिए तर चलै है ई सब बात, हमरा तऽ नहीं चले वाला हमर हो। साय, हमर साय तऽ तोरा सन सन के चार गो के अकेला देख लेतै आ जनते जे हमरा घर वाली के देखो कोई गीत गेलक चाहे कोई आन सन बोला तऽ करेजा के तऽ तोड़ देतौ बढ़िया से। अरे तो कौन सा बड़का बात हम सब कहलिए की? जा हमर मोन है गायब। हाँ, गीत के कोई नाच गाना कर तऽ सुनतै। नाचो कऽ लेब। लगा के फेर लवली धान रोपे चलल पगली, लगा के फेर लवली धान रोपे चलल पगली। लगबै छियौ फेर लवली? आँय, कि तोर बाप खरीद के दै छौ कि दादा खरीद के दै छौ? गे फेर मुँह सम्हार के बाद जे कहि देलहुँ, हम सब अपन गीत गबै छी। खरीद के दै छौ न पूरा दै छी। खानदान के फेर छै। कहि देलहुँ, मुँह आँय, सम्हार के संस्कार बाद। नहीं देने हौ। मुँह एकटा सम्हार के छोरी बाद। मौगी के देख के गीत गबै छी? आँय, जेहन बाप दादा रहो का तेहन तू सब छै बैसता नंगा सब। देख ले, देख ले, एकरा समझा दही बौआ। मुँह सम्हार के बात कर। बात मुँह सम्हार के बात करतै रे छे केहन अच्छा घर के छाड़ा जे तू तऽ हमरा गाना में गावे में रोक देबे तऽ रोकि नहीं देबौ। हमर मोन हम जे करब। VIP घर के। बाप छुछुआल घुरौ खेते खेते, दादा छुछुआल घुरौ खेते खेते, आ तू हमरा देख के कहै छी धान रोपे पगली। तऽ हम सब केना पैसा छोड़ि देबै? हमर सबके जे बाप दादा केलकै तऽ ओकर मान मर्यादा हम सब अभी तक रखने छियै की। हाँ। जेनाहिते केलकै तेनाहिते हम सब कहियो नहि तऽ लेने रोटी जाइ पर छी। नून नहि जोड़लौ देखले नहि? ए। आ देखै छी रोपबो करै छै तऽ बढ़िया जाके खाइ छियै पियै ई छियै। सब शोभा नहि दऽ रहल हो तोरा। कहि देलियौ हमरा से बदमाश मौगी से पाला नहीं हो तो पड़ल। आइ के बाद हमरा तऽ कंसन बोल ले तऽ समझ ली। दोस्त, हाँ। एक दिन जे है ना, हाँ। एकरा घर पर बुलडोजरे चला देबै। हाँ, ढाई देबै, हाँ। हाँ। बड़का के दैया, बाप के एगो टेम्पुओ के नहीं आके देखला, तू बुलडोजर चला देबही? आइ देखे न हो बाप एगो टेम्पू के। बुलडोजर न रे तऽ बड़का बम फोड़ देब। हाँ, बमे फोड़ देबै, घर में आगि लागि जेतै। रे तोरा तऽ एगो छुरछुरी तऽ जिंदगी में बाप जिंदगी में फोड़ने नहीं होइबी, आ कहाँ दूर बम फोड़े छै? देखने छै बम केहन होइ छै? दोस्त, हाँ। नहीं होते तो बोलो ललो से धक्का मार देबै, उठा देबै। कहलियै ना जते लोक बोल लै छै ओते कर नहीं सकै छै, बुझली? एगो टूटल साइकिल ना घर में आ बोलो ललो से कान धक्का मारै छै। कथी के हल्ला होइ देखथिन छै? ना काका, देखथिन तऽ घर में, देखथिन तऽ घर में कनिया छियै ये की की भेलै? जहिया जहिया हम घर से बाहर निकलै छी तहिया तऽ ई दुनू छाड़ा जे है से हमरा देख देख के टोन छोड़ैत रहैया, गाली दैत रहैया। है है से है। हम जाइ छी धान रोपे। या ककरो बेटी पुतोह के तू गाय है, गाना गेनाइ बुरी बात है, मना है? तू केकरो ककरो तू रोक देबह गाते गाना गेते है नाचते तऽ तऽ? ये कनिया मनिया के देख कऽ अहाँ एना गइबै एकर जे दिमाग कनिया नहि मनिया खर्च। अब रास्ता में चलि एलै तऽ हम की करी? हम सब यहाँ पर बैठ के गाना गाबै छी, चलि एलै तऽ। तोरा घर में कनिया मनिया नहीं होकन है? कहाँ तोरा है? कनिया कनिया मनिया के देख के लोग दोसर काका, बड़ा गाते। ई थेथर तो तोरा सब केहन है। मन है तू? है तऽ भौजा या ने अहाँके घर में बहिन या ने my या ने? है हम कहिए की रे? कथी? बात करिए जे कि यहाँ भौजाई माय कहै छै। देखियो चुप रहती ना, जा छे अपना साय के बजा के लाबे। ई सब छत्तर सब है, नहीं बात समझे हाँ, वाला जो है। जो हाँ, जो ना सैक जे। बजा, सैक साय के बजा, बजा। बड़का नहीं सुनत तऽ बढ़िआँ से बड़का 30 मार खा के तऽ उठा उठा के एते खेत में बाजार बसी तऽ धान नहीं डर होइ छौ? पहिले अभी हम तोरा बपरिया से माय के की बाप के दादा के सबके पहिले बचा अहाँ कुछ बजबो केलिए हां नहीं माई जाइ छलियै हम धान रोपे तऽ देखै छलियै गीत गाबै छै लगा के फेर लवली धान रोपे पगली से सब कहै छै अहाँके दिमाग खराब भेल छै लेकिन हमर बाबा के बचा के लबै छै एक बाप के ए जो ना जेकरा मन तेकरा बचा के हमरा डर होय वाला नहीं पर कोरिया डराबे फूक से से अथी फूक से से बात कर तब जाके ओतऽ एते हां त बीच में आके के बोलबे गेल जे हां टाइ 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 केला करै छी है हमरा बहु पर के अथी करबे रुआब झाड़बे है त बहु त बहु के समेट के रखा ना भाई बेकहल ई सब छियै लगै छै बिगड़ल सरी बाप के बिगड़ल बेटा दुनू बैठल छै एतऽ बूढ़ भेल जा जेना बुझाती है ए बूढ़ा ए बूढ़ा केर खाला गाइला फिर नहीं देख ली जवानी देख ली लगै छै का रे छोरा बेटी पुतोह के ककरो मौगी सब के कह दै छी से आय हाँ? हमरा बो के छेड़लक हन हाय अहाँ के ई मजाल हमरा बो के हाथ छेड़बै हाय हमरा हाय हमरा क्या पकड़ला ई मजाल हमरा बो के छेड़बै हाय ई मजाल छेड़बै हाय तू हमरा क्या पकड़ला हाय ई छा सब छेड़लक हन धान रोपे छली हल्ला सुनलो ना कनिया लगन तब हम अइबे केलहुँ हाय पहिले कहाँ कहाँ यहाँ के छेड़लक हन बताओ ना ये बताओ ना बताओ हे भगवान ने बताओ लाठी मुँह में खोचा दै छियै कन देखी ना गीत गाबैया कोन गीत गेलकौ ई दुनू छड़ा कहे कि फेर लवली लगा के धान रोपै छै वाला से गीत नहि होइया से गीत हाँ फेरो लवली हमरा पाई के खर्चा होइया आ करे तोरा फटौ रे हाँ? जादे तू तखनी से बदले छा बर्दाश्त करे छै के मतलब की हैं लिपस्टिक वाली बात तक की छतना फटौ हमरा के ना हमरा कोनो बहु नहीं होत एकरो से सुंदर हेते सवरिया राय हाँ या सवारिया राय रे खूब अब देखते रह जा रे ए। ओ नदी से पानी टप टप गिरतौ कामे नहीं है हमर नेंगरी अथी के देखने छी गर्लफ्रेंड के अरे ना, उहे बाप बात रे। हाँ नेंगरी गर्लफ्रेंड हौ कहल छै बाते नहि समझै छै हम समझाबै छै हमरे जे छै से गाना उठा कऽ काका। फालतू बात हां बुआ धोखा से तोरा हम धो लेलिया ओना देखियो हमरा गलती छै मार दे जा धो लिया तोरा तो ला ले टी तोड़ दे हमरा हमरा हाँ। ये धान खेत में अभी उठा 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 दुनू के ना बाजार ली तो हम दुनू के हाँ। एक दोस्त ना हमरा उल्टा ले हमरा बोके छड़ के उल्टा ले हमें धो लेबे कहाँ छेड़ लियो देख त कता छेड़ लियो हम फाती कता छेड़ लियो हम ये हाँ। ये गाड़ी वाला गीत सब गबै छलै या छेड़ला कब नहीं ना गे तोरी के अहाँ के तोरा कहे के ना चाहिए नहीं छेड़लक हमरा घर बाबू की एकरा कनिया के मारै छै कनिया के ले मारै छै मारिए तो ओइ दुनू के छेड़े के मतलब भेलै छूती के तब ने छेड़ा कुछ कहते मुंह से गोबै छलै तऽ गोबै छलै हाँ? देखै छियै एहन कैसा भेलै या बाते नहि अरे समझै देख छी। हम अखन तऽ बैठ के गाना गाबै छियै आ तोहर बहू बीच में घुसि गेलै तऽ की तोरे बहू के देख के हम गाना गेलियै हन नहि बुआ अहाँ जाइत पछी जाइत पछी अखन तक हम कते पहिले बिट्टी उखाड़ मामला लेने सुनू। रही अखन हम समझाबै लै तो नहीं छेड़लक सब नहीं छेड़लक तो तू किया एहन बात कहली हमरा के सुनू ना मरद छै कि कथी छै अहाँके दिमाग नहि यऽ। कत्ती मसाला धुआ की छड़ी भेलै? से भऽ जाइ छै भेलै जे हम समझाबै लए एलियै हन तऽ हाँ। दुनू चकटवा टटीबा हमरो जे छै से गाना गाबि कऽ सुना देलखिन आ एहन खराब कहूँ गाना गेलखिन बुढ़वा आ के हाँ हैं ए मांगला दो एहन बात क्यों होता है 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 एहन बात क्यों तोरा एगो दम छौ हमरा रे अभी हम रे रे ई मैं के मुंह में छोड़ दे रे देखियौ तऽ रे बाप रे बाप बाप रे बाप रे मौगी के पता लगाए गे बाप रे बाप गे छोड़ लगाए मारिए देब सार तोरा ना ई देखबै जे हमरा देह में खून है हमरा देह में पानी है बीच में कूद गेल हमरा दोस्त के मारे सार एके गो हमर सियान छलै सेहो हड्डी तोड़ि देलकै कबड्डी खेलकै आबे ना, आबे, और आबे ना। ई टटीबा सब ई मुड़ी मचरा सब चल अब एकर इलाज भऽ गेलै जते गर्मी छलै सब गर्मी सब उतारि निकल। भाग यहाँ से चल यौ चल ना के छोड़ के बेटा कहाँ गेल फरिया लेबै हम अखनी एने सुनू पहिले आब अहाँ जे छै से सार के नाती करै छै बाचू अहाँ बाचू जखन छलै मुड़ी मचरा दू टटिया तखन तऽ हिमते ने देखलियै हँ? आब कथी जे छै से गट्टा ओकर तोड़बै अहाँके झगड़ा के चक्कर में छोड़बै हमरा से के देखियौ हड्डी टूटि गेल अब रहू गे मौगी चलू ट्रैक्टर लगन ई बात नहि समझते ये कनिया केहन छै ए आगे ओकर घर के पता बताओ ना ये कोन गांव में रहै है उ हड्डी टूटि गेल चल तो आदमी मार के तब है बॉडी बनाबी आ कुश्ती कर ला है तैयार होई रे बिना प्रैक्टिस से केना ओकरा मारतियै बुझलियै कि नहीं पहले प्रैक्टिस करे दिया हमरा हां कर अब डंड बैठ किया तो भगलै अब कथी तो तोरा बॉडी बना के बेचारा बुढ़वा के बीच में थुरा गेलै ये जो जो बात नहीं तो बना जान तो कथी करब तोरा से कुछ होय छेड़ला कौ तोरा हाइबे नहीं या एगो मुंह में लगा कह देली कहना कि हमरा देह में घून लागल बुल्लू के पट्ठा 2 गो नौजवान आँय, ओकरा से हम जीतियै। ओ तऽ कहियौ जे शुक्र बुढ़बा के जे बीचमे आकऽ घुसि गेलै आ ओकरा डाँट टूटि गेलै, नहि तऽ हमरे ओ दुनू छड़ा जे मिल कऽ कोर के हड्डी तोड़ि दी। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?